हमरा बुझाइ छै बौआ सीएम बनतै आ ओहो से ऊपर पीएम बनतै ना कि बौआ गौआ मे नमवा खिराई देतै एक दिन डीएम बनतै ना कि बौआ गौआ मे नमवा खिराई देतै एक दिन डीएम बनतै ना। बेटा ई जब क्या गोले छी। बाबू, हम चाहै छी हमर बेटा कते नीकसँ पढ़ै लिखै। कहावत नहि सुनने छह, पढ़ोगे लिखोगे तो बनोगे ना बाब और खेलोगे धूपोगे तो होगे खराब। ताहि दुआरे बेटा मन लगा के पढ़ लिख। हम चाहै छी हमर बेटा पढ़ि लिख कऽ बड़ आदमी बने। गे माय गे, हमरा पढ़े में एको लती मोन नहीं लागत लो है कान मोन है कन किताब के चितला चितला को के पाल दिए। हाँ, नहीं नहीं बाबू, नहीं नहीं, एहन बात नहीं बाज। तू तो देखबे करे छ ना कि कते गरीबी के बाद भी हम तोरा पढ़ा लिखा रहल छ, ओहो प्राइवेट स्कूल से, कि हमर बेटा पढ़ लिख के आगा बढ़ते। आगे लाने चलाई गोल में आग लगा दे छिए लाने। बाबू, लाने। की तू बजै छी? आगे गंदला फेंकते बहुते आदमी चल जितते। हे भगवान रे, तोरा केना के समझबियो, केना के समझबियो तोरा? हम घर में आगि जे लगा देबी तऽ रहबी कतऽ, कतऽ रहबी? आँय? ए, चौकी तल में, चौकी तल में ले जेबै। एना नहि बाबू, एना नहि बाज। ई कथी है? मिरचाई क्या देबी तऽ? आ नजर उतारे छी ताकि हमर बेटा के कोई नजर नहीं लगाबे, बुझलो ने? एनी ओनी अतऽ ओतऽ के नजर सबटा जरि के आगि में जेते, बुझला? लाने फेंक दै छियै सबटा के लाने। बाबू के छोड़ लाने, ना बेटा, छोड़ ना तू। देख, नहीं, नहीं, नहीं। छोड़ दे ना, छोड़ दे ना। हाँ, जो कैला ते जिदिया छै रे, कैला ते जिदिया छै? लोक के 10 गो धिया पुता ते परेशान नहीं करत रहे जेते, तू हमरा एकटा भऽ कऽ कइने रहै छै, हरदम भरि दिन बजा कऽ रखने रहै छै। जूता में ला, नजर गुजर अगल के बगल के सबटा आग में जो। मोरे बबुआ को नजरिया न लागे, मोरे बबुआ को नजरिया न लागे, नहाय तो केस न टूट बबुआ के, आ मोरे बबुआ को नजरिया न लागे। बेटा, ला ला। ए, फूल किया छीट देली दे पर? छोल जी देखते पेल मारते हमला। जाइते जाइते झड़ जेतो, झड़ जेतो। आब अति आब आब। यो। एहिमे सब कथू ह, हम टिफिन से रख देने छियै, टाइम से खा ली है। ए, फेंक के दै छियै। बाबू, एना नहीं कर न, नहीं कर न बेटा। कैला नहीं तू हमर बात बुझै छी? आय, कैला नहीं बुझै छ? देखै छ नहि? आय, तोहर बाबूजी परदेश खटै छथुन आ ओ पैसा भेजै कहे हमर बेटा के नीक से पढ़ाओ लिखाओ, आ सेहा तू बेटा हमर बात किया नहीं बुझै छै? बुझल कर न। देखै नहि छी गाँव घर के धिया पुता खेलैत रहै, कथी कहैत रहै, कते बिगड़ल धिया पुता, ई कथी कर सकते? लेकिन तोरा जे देखते तऽ कहते हाँ, ई बच्चा गाँव के भविष्य है, बुझला? हाँ, ल ल। महंगे पाइ दे न बीच गो कुलकुला के बे। एक तऽ स्कूल के फीस दैते दैते हम परेशान छी, ट्यूशन के हम ऊपर से तोरा कतऽ से हम पैसा दियौ? कहाँ से करबै बेटा? अगर एते तू परेशान करबी तऽ कतऽ से हम की करबै? नहि देबी तऽ हम चोट के कोइल के तूक दऽ दै छै चोट पर ना, चोट पर तूक दऽ देबै आ पेट में जाला पिल के चाल पर फेंक देबै। नहीं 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 बाबू रे, चूना लाल रे, ना, नहीं एना कर ना। बेटा, नहीं एना कर। स्कूल के ड्रेस के साफ सुथरा रखे के चाही। कते मेहनत से हम धो धो के साफ कऽ के अपन बेटा के रखे छी ड्रेस के, हमर बेटा के ड्रेस में कुछ गंदा नहीं लगल रहे, आ से तू एना बजै छी। अच्छा रुक रुक, तू पैसा कहै छी न, ले। दे। हम रखने छली, कहलिए नून तेल नहीं है घर में, से हम आनि लेब, आ से तू पैसा मांगे छे, पैसा मांगे छे। दे दे। रुक ना, दै दे ना, छियौ, पुला, दै पुला, छियौ। पुला, देखी तऽ। पुला। दै छियौ बेटा, दै छियौ। ना, पुला हमरा। दै छियौ ना, जिदिया नहीं ने बनते। यो, हमरा दऽ दे पुला। दै छियौ। ना ना ना। दै छियौ रे। पुला दे, पुला दे। हे भगवान रे, हम कतऽ से नून तेल लेबै? बहुते रुपैआ भऽ गेलै। नाम नाम अब तऽ बहुते कुलकुला खेबै। नाम नाम 10 रुपया राखि लो और पैसा हमरा दऽ दू। 10 रुपया राखि कऽ हमरा पैसा दऽ दू ना। नहि देबो। दऽ दे बेटा। यो, नहि देबो। राखू ना लाल। हम एको गो नहि देबो ककरो। अच्छा ठीक है, ले। ला। नीक जकाँ पढ़िहा लिखिया, कतौ एनहर ओनहर नहि जइहा। हाँ, रोड बाट पर नीक से चलिहा बेटा। ठीक है ना? ये स्कूल में चल जी के माइल बेचे छिए। ओ सर जी के किया मारे छी? हो तो तोरा पर तो हमरा माले तो हमने मालबा। बेटा तू देख, तू विद्यार्थी छी, तू गलती करबी तो तोरा मार मारथन वो, लेकिन तू हुनका किया मारबी है? अगर जब तक नहीं मारबो तब तक उ सिखाबै छथुन, उ केना सिखबी है? आँय जो जा जा जते हमर बेटा पढ़े ला जा, नीक से पढ़िया लिखिया, एनहर ओनहर कतौ नहीं जइहा, ठीक है ना? आ नहीं। बेटा छुट्टी होता तो डायरेक्ट घर चलि अइहा, कतौ खेल धूप नहीं जइहा, इंतजार करबो तोहर हम। ठीक छै। जाओ जा बेटा जाओ, चल जाओ, हाँ हाँ, जाओ जाओ। हे भगवान, कते हमर जिदिया बेटा है। चश्मा वाली मैडम, ये ये तुम ही हो बदतमीज लड़का। हम बदतमीज नहीं भेलिए, हमर नाम भेलै चुनालाल। किसे तुम बोल रहे थे चश्मा वाली मैडम? अहाँ एक नंबर के हीरोइन लागै छै, ताहि दुआरे ने कहलू चश्मा वाली मैडम। सबसे पहले तुम बोलना सीखो तब मेरे से बात करना, इडियट बॉय। ये मैडम, ये हमला चिकबची ककला चाहते केना बजबै? अरे हमला सबटा पता है। ये मैडम चुनु चुनु, ये मैडम रुकू। क्या है बे? अरे पल में नहीं मन लगैया, छदकना है कैया दिया भैया। पल में नहीं मन लगैया, छदकना है कैया दिया भैया। की बताबू जान कि हमला भ गेल प्यार, के बताबू जान कि हमला भ गेल प्यार। अच्छा तो तुम्हें प्यार करना है बच्चा। अभी जाती हूँ और हेड मास्टर से बोलकर तुम्हारा नाम कटवाती हूँ। अरे हम तो यह चाहे चलिए कि कखन हमरा स्कूल से नाम काटि देते, ताकि हम फ्री रही, आजाद घूमी गाँव घर में आजाद, अब बलिया जकाँ बैट बॉल खेलैत रही आ गुद्दी उड़बैत रही, गुद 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 गुद।